हम तऽ अखने से सोचै छियै कि हम कथी पहिरबै नहि पहिरबै आ हे केकरा सबके नौता देबै नहि देबै। हम तऽ सबके नौता दऽ देबै, अपना नैहरोके दऽ देबै, अपना नैहराके जते खर खानदानके खर खानदान, ओकरो खर खानदान सबके हम कहबै आबि बाप जाउ। रे बा, हम तो मर जेबे हो भैया, तू सब बतावे जा जा ई बहु सब कते जुलूम करे जाए है भैया। वहाँ पर कोवर घर में मर रहले पागल जका, ऐसे पहनावा रहावा के चक्कर में दुनिया के बेहाल के रहले हमर भैया वहाँ मर। ए, ई ई बुझाय एकरा गोरा मिर्गी के दौरा आबै है। हमरा घर में आबि क हमर पड़ोसिया सब जोरे खिड़की फाड़ क बतियाई हैं। तू सब भाई से केती से हो आए भाई हो के भाई के सपोर्ट करबू के ना कोनो कह। हे कहाँ है भैया, कतऽ गेल? हमर भैया तो जिंदगी मौत से झिझिया रहल है, की कहू भौजी। अहाँ तो दूसरा दुनिया में बह रहल छियै आ भौ भैया तो हुआं मरि रहले घर में। हे बजर गिरहाय ने हमर घर वाला के कथी भेलै नहीं भेलै हमरा बुझनाइ जरूरी है कि नहीं? की भेलै या हमरा खुद पता नहीं चले है, सूते हैं कहीं ना ना। ये जनकपुर वाली छियै ये। पक्का एकरा मिर्गी के दौरा भी अबै छै हमर घर वाला। हां हे। ए एने या दुआर पे या। आ गेट खुलले एक लात मारी ना खुले जते। दुआर पे नहीं आने गए मोट की गए नहीं भेलो कुटमैती टूट गेलो। गे माय गे कोई कुटमा टूट गेलै, कुटमैतिया टूट गेलै। हमर सपना शौक में सुकरात दिया ये कत्तो के काम नहीं सही सही क कहबी। अरे में हमर दोख छै। बजर खसा तू कुछ कोई नहीं हुई। लड़का के एकटा टांग जेना छलै धनुष। धनुष राम भगवान वाला। राम भगवान पर तऽ पहिने मन चलि जाइ छौ। एतऽ सीतो बनबी ओरिजिनल तब ने राम खोजबी गे। तऽ निमन छलैया ना। आ टांग छै एकटा हाथ छलैया एना लड़का के। उ छौड़ा जे रहो बीरेन में लुलबा। हाँ कहलकै लड़का बड़ नीक छै, लड़का के सब चीज चढ़े रहे ने झुंडे। हाँ भैया। आ सुनू ने। हाँ। आ टका कते? कते? 10 लाख टका एकटा उ डाँड़ लीवल रहै छै से साइकिल अथी मोटर साइकिल तब सोना रहे ने लड़का रे। भैया अढ़ाई भर की कते भर सोना बोल रहे हैं। आरो आरो कथी कथी रहे? आ तकर बाद जे छै से कहलकै हमर 150 बरियाती जा जे ओकरा बाप के कर्जा खेने रहियै हम पहिने। आ मार बाढ़िन सँ। आर कथी कहै छलै ये? और बियाह भेल छ? भेल छ? तब की जानबी आदि के रस की होइ छै रे मुँह ढौसा। आ तकर बाद जे छै फूलही के सब चीज बीत बर्तन लेब ले अथी के प्लास्टिक अथी के नहीं स्टील के नहीं। कहै छै कि ने हाथ गोर लुलही आ बर्तन भरा चाय फुलही। हाँ। मार बाहर से मुँह झरका दी टुनकी वाला बजर खसुआ मुँह झरका के ये। हाँ। ये हम अपना बेटी के बियाह ओहि लुल्हा से बियाह करबै, ये दुनू चूल्हा जारि के बियाह हम ओकरा से कराबै लुल्हा से। मार बाहर से जा परे कतो लड़का देखे तब ना दुआरे भरि मुँह पुरखी। आ ताहू में दहेज हे भिखमंगा के घर में हम बेटी के बियाह करब जे दोसर के पैसा पर पलैत होय ओहि भिख दुल्हा के बाबूजी गड़िया मांगे सिकड़िया मांगे गए दुलारी। अरे अरे सब बिगाड़ के हाल है बजर खसुआ। अर्जुन रे। हाँ भैया। लड़का के दादी से लड़का लड़का के पड़ोसिया से लड़का ओकर बाप तनिक सनकले रहे कि नहीं रे? अरे भैया की कहिया अरे तो पूरा दुनिया देखल के चीज। आइए एहन सोना गई बेटी गई यो छोड़ी तो कोना चल जाए। आ त बेटी। बियाह नहि भेलो तब तऽ मुस्कै छियै, हेतियो तऽ। एते सुंदर बेटी के हम उ लुल्हर नांगर बानर से बियाह कऽ दू, ओइसे निमन तऽ घरे में बेटी के राखब। आ हमरा विचार से बियाह करैयो वाला नहि बुझाइ छै। उ तहिना तोरा छाती खोखरै छौ जे हम तैयार भेलियै। कहते सोन सन बेटी के गए, अखनी कोन उमर भेलैया? हमर बियाह भेल रहै, हमर बियाह कहिया भेलै? बैसाख 28 के, तऽ 52 साल बाप। ताहि समयमे ओहि छौड़ाके बियाह भेलै, एकरा अखनी एकोटा धियो पुतो नहि भेलै, आ अपना आरके दुनू गोटा हाँसी ना भए गेलै, तऽ उमरे कोन छै? हमरा विचारसँ अखनी बियाह नहि करबै, छोड़ि दियौ। ओहि दहेज लै के मनो लत हेतै। हम तऽ कहलियै या दिन दिन महग भेल जाइ है दिन दुनिया, अखने बियाह करा देबै तऽ ओही हिसाब से दिअ पड़तै। मुदा हम दिए लागिन कनी मनी शौक शहर तऽ देतियै, लेकिन ओहि बजर खसुआ लुल्हा नंगरा बनरा के एते सुनरी बेटियो दू आ ऊपरी से हम दहेजो दू, ओकरा हम घर में ना आगि लगा देबै, बजर खसा देबै। टुनकी वाला, टट्टी वाला, फैती वाला, हज वाला, मरकी वाला बजर लड़का वाला छियै से। खसौना। देख ले कर गपसँ मुँह पर जे ठोर पर जे बड़ी पकै छौ, एहन जगर जाँठि जकाँ बाजबही तऽ आओर जे छै से कहतै लड़की के माय महग जगर जाँठि छै, बियाह नहि देतै। दुआरे से मुँह समझ, यह बोली बिगड़ि जाइ छै तऽ गोली चलै छै। पुलिस के हाथ में बंदूक रहै छै तऽ गोली चलबै छै, आ जब प्रशासन होतै, डीएसपी ऑर्डर दए दै छै तऽ अंधुन भूटै छै ने। ताहि दुआरे बोली सम्हारि कऽ राख, कान दिवालो के कान होइ छै। चल, नहि करबै बियाह। ये बोली ना, सुनो, ई दहेज लेनी देनी जे ई भिखारी सब परंपरा जे कही दहेज लेनी देनी परंपरा है, या ई परंपरा के रूप मान्यता ध क समाज में जे अपराध फैलावे वाला काम करे है, त अहाँ के नहीं पता या? या अभी त संविधान में कानून लागू छै। अरे बहिनी, तऽ मारि पता चलि खिएतै। गेलै त हथकड़ी लगा क फोड़ देतै। तोरे टा कहला से दहेज उठते गे? हाँ, आइ से हम अभियान चालू कर देबै। अभियान पूरा चालू। भारत में। अभियान चालू करला से नहि हेतै, मुँह कान समेट ले, चल दोसर ठिना कुटमैती करबै, बियाह करबै। आ ई दहेज दहेज तोरा पुतोह से करे नहि, सब देखै छियै। एगोटा कोइ बजै छै? कोइ किछु? ये दीदी सब, दहेज लेनाइ खराब बात छै कि नहीं? अगर खराब बात छै कहै तऽ छै सब हाँ। कोइ हाथ उठाउ तऽ, हाथ उठाउ ना, हाथ उठाउ, हाथ उठाउ। हाँ। कह यह काल्हि से ए, यह दुईटा हाथ उठेला से भए जेतै। ओना देखै छी मंजनमा से तऽ ओना छै, एको बेर हाथ ई उठबै छौ? सब दहेज लेल वाला हम बुझि गेलै। काल्हि सब पर मुद्दा कऽ देबै। हे, ओहिना सब गरीब हेतै, खेत पथार बेच के बेचते हैं। चल, हाँ हाँ, तोरे पुतोह से करे नहीं हेतौ। सब आदमी मिल के एक कहै छै ने। नहीं होय। एना- सब ये के कोई तक तऽ हाथ नहीं उठाबित। कहाँ उठबै छौ तऽ? कते पावर हो उठाओ तऽ हाथ सबसे। हमरा पुतोह नहि उठे तऽ हम थाकि गेल छी दुश्मन सब। ई सब दहेज नहीं रोके वाला है, ई सब और बढ़ावा दी। लेना चाही कि नहीं लेना चाही गो? देखै छी एकटा, दूटा, तीनटा। नहीं लेना दूटा। चाही, लेकिन दू चार गो दहेज दूटा। के पता ये भर भर साल में कते बेटी के आगि से जरा दै छै। आ दूटा कते धिये के पुते खतना हाथ करा उठेने दै छै। तब बेटा वाला छितलिया में बड़ नीक लगैया, आ बेटी चल। वाला के दिया में केहन लगै छै? चल चल चल। तऽ ताहि दुआरे कहै छी। दुल्हा के बाबूजी। ए दुल्हा के बाबू, बज्जर खसा देबै दुल्हा के बाबू के। रखा ना हो, हमरा बेटी के बियाह भेलै निकले बजा बजबिया। ताहि दुआरे कहै छै ओहि दुल्हा के बाबूजी के बजर खसाउ फटफटिया में जे लेलक बेटीक जान। बजर खसै बजर खसाउ फटफटिया फटफटिया में में लेलक लेलक बेटीक बेटीक जान। कोना के जीव रहल छै सिसकतै पाथर के भगवान। दुनिया धुआं धुआं धुआं, ई जिंदगी धुआं धुआं। अरे बजर खसाउ फटफटिया में जे लेलक बेटीक जान, कोना का देख रहल मिथिलांचल के सबसे बड़का भारी कैंसर रोग छियै, ओहि रोग से सब ग्रसित छियै, लेकिन बजतो कोई सब ओरिये ने जे बेटा के मोटरसाइकिल दे दे तऽ हम जायब चौक पर। R15 बुढ़बो सब पगड़ी तानने रहल, अपना नहि भेलै लायल तऽ की भेलै, छोड़ा बियाह मे लेबै ने, आ सीख गेल बूढ़ मे। बाबू एकटा बात बुझि ले, 2.5 हाथ झन सबके ऊपर में छै, आ ई गरीब बनबै वाला बहुत बड़का भारी माध्यम छै। सब अपन अपन ठाम से मने मने मन सबके ठेकैत हेतै, लेकिन करतै की? एकरा सबके कतनो समझा देबै नहीं समझते, लेकिन ये गुलटनमा के बाबू हम चुनमुनिया के बियाह नहीं करबे। अब बेटियों सब जे कहे बगैर दहेज के हम नहीं करबे बियाह, तो ना बेटियों सब के गलती छै। ये चलू कहल के 100 लाठी एक बोझ है छै, एकटा लाठी से काम नहीं चलिए है जब तक ई मूर्ति सब अपन अपन ठाम से दहेज के लागी न्यूनीकरण नहीं करते तो हमरा अहाँ के फटला से नहीं होए वाला छै। ताहि दुआरे एक बेर महाशिवरात्रि पर्व के अवसर में अहाँ सब लेबे करब दहेज, नहीं कोनो बात छै। एक बेर भोला बाबा के नाम ले लिअ, कियाकि 3-4 बज गेलै, शुभ मुहूर्त छियै, परमात्मा के नाम लेना से ठीके होइ छै। हर हर महादेव, जय एकेश्वरनाथ बाबा की, एकेश्वरनाथ बाबा की। आ सुन लो, हाथ उठेने रहब आ सबके संकल्प ल लिया कि दहेज मुक्त अभियान चलाबी आ बिहार से भारत से दहेज के लाठी मार के भगाबी। देखियो थार लेलकै। ए थार लेली अखनिए सब। चलू कनी कनी के औंघियो लगै छलियै, सबके औंघियो ठीक भेलै। चलू दुख दहेज के सहे ना सहाई, दुख दहेज के सहे न सहाई, कैला तू बेटी जन्मई लेगे माई, कैला तू बेटी जन्मई लेगे माई, दुख दहेज के ना सहल सहाई, हैरा हैरा कैला तू बेटी जन्मई लेगे माई। तोरे तो करला से नहीं हेतै, चल। ये सब नहीं कुछ बुझते, लेकिन हम ना चुनमुनिया के बियाह नहीं करबे तो नहीं करबे। चल चुनमुनिया चल। दुल्हा के बाबूजी।